देखियौ, नहा सोना कऽ फेर हम अपना किचनमे आबि गेल छी अपना बेटीके फेवरेट आलू करैलाके सब्जी बनाबै लए। देखियौ, करैला जे छै ने एते टाके कनि नमहर नमहर काटि लै छियै आओर फोरनमे वएह बुझिते छियै, फोरनमे लहसुन प्याज अदरक आओर सूखल मिरचाइ तेजपत्ता सब चीजके फोरन दऽ कऽ ई नमहर नमहर करैला एहिमे दऽ दै छियै। आओर एहिमे करैला दऽ देलाके बाद कनि नमक देबै आओर हल्दी देबै आओर एहिके कनि जे छै से नीकसँ भुजि देबै लाल कऽ कऽ। देखियौ, एहिमे नमक दऽ दियौ। नमक दऽ देलाके बाद जे छै से हल्दी दऽ दियौ आओर एकरा कनि सुन्दरसँ करकर कऽ भुजा दियौ। एहि तरहसँ देखियौ, जहन एतेक भुजा जाइ छै ने तहन एहिमे जे छै से ई आब आलू देबै, किया तऽ करैला कनि नीकसँ भूजल रहै छै तऽ बढ़िआँ होइ छै, आ आलू तऽ सङ्गे सङ्गे भुजेबै तऽ आओर स्वादिष्ट होइ छै। आओर ई सब्जी जे छै से आलू करैलाके सब्जी हमरा बेटीके बहुत पसन्द छै, ताहि दुआरे एलियै हन तऽ कनि एकरे पसन्दके सब्जी सब जे छै से बना लै छै। हमरा जमाइओके पसन्द छनि आलू करैलाके सब्जी। बस आब एहि दुनूके ने सङ्गे सङ्गे नीमक हल्दी आओर फोरन सब जे छै, लहसुन प्याज अदरक बुझलियै फोरन की सब पड़ै छै से, जीरा, बस सब दऽ कऽ एकरा सुन्दरसँ भुजि रहल छियै। आओर ई देखियौ, एहिके कनि पीस लेलियै हन। एहिमे कनि सरिसो पड़ै छै, एक चम्मच, एक चम्मच सरिसो, प्याज, 2टा टमाटर, लहसुन अदरक सबटा दऽ कऽ एहिमे पीस लेने छियै। आब देखियौ, ई खूब नीकसँ जहन भुजा जेतै ने, खूब सुन्दरसँ भुजा जेतै, तहन एहिमे ई मसाला देबै। आओर ई मसालाके सङ्गे सङ्गे जे छै से कनि कनि सब मसल्लो दऽ दै छियै आओर कनिए पानिमे दऽ कऽ लटपट बनेबै ने, ई सब्जी बहुत सुन्दर लागै छै खाइमे। देखियौ, एहन भुजा गेल छै लगभग, तऽ आब जे छै से ई पिसलाहा जे छै से पहिने देबै, किया तऽ इहो कनि भुजाइके चाही। एहिके सङ्गे सङ्गे जे सब्जी भुजाइ छै ने तऽ आओर ज्यादा टेस्टी होइ छै। तऽ आब ई सबटा एहिमे उझेल देबै आ ताहिके बाद देखियौ, ई ग्रेवी दऽ कऽ ने सुन्दरसँ आब एकरा कनि लारि चारि कऽ, आ एहिमे मसाला जे छै से कनि कमे देबै, हल्दी तऽ देनहे छियै, बस कनि लाल मिर्ची देबै आओर धनिया देबै आओर कनि जीरा पाउडर देबै। जीरा पाउडर तऽ अपना मिथिलामे पड़िते छै। बस भऽ गेलै, एतबे मसाला एहिमे पड़तै। आओर जे छै से एहिमे कनि बढ़िआँसँ भुजा जेतै ने, एहिके निमक सब देले छै, हल्दी सब देले छै, आओर बस बहुत कम रस देबै, किया तऽ बहुत झोरगर जे छै से ई नहि नीक लगै छै, कनि लटपटे बढ़िआँ लागै छै। आओर ओना खाना तऽ हमर बेटी बना लेलकै हन, लेकिन सब्जी हमरा लए रखने छै, मम्मी सब्जी अहाँ बना दिअ। देखियौ ने, तऽ भानस भऽ गेल छै, दालि भऽ गेल छै, भात भऽ गेल छै, दालि भात भऽ गेल छै, भुजिया से एहिमे बनि गेल छै। यऽ आब खाली करैलाके सब्जी हम बना रहल छियै। अहाँ सबके तऽ बुझल यऽ जे करैलामे जे छै से भरुआ बनै छै। अपना मिथिलामे बहुत सुन्दर भरुआ बनाबै छियै सबगोटा, भुजिया बहुत सुन्दर लागै छै करैलाके। आओर आलू करैला फेँट कऽ अगर करैलाके भुजिया बनैयौ ने तऽ कनि कम तीखगर करुआ होइ छै, तीता कनि कम होइ छै। आओर ई सब्जीमे आलू फेँट कऽ अगर ई सब्जी बनैयौ तऽ अहाँके करुआपन तीता जे छै से कनि कम होइ छै तीतावला। नहि तऽ करैला तऽ बहुत कम लोकके पसन्द पड़ै छनि, हमरा सबके बहुत पसन्द अछि, खास कऽ हमरा बेटी जमाइके सेहो बहुत पसन्द छै। तऽ मम्मी बना दो, मम्मी हम अपना हाथके सब्जी बना दो। खाना भले ओ अपने बना रहल छै, लेकिन सब्जी कहतै मम्मी आप ही बना दो, आपके हाथ का खाना है। तऽ बस ई सब्जी बना रहल छी। अहाँ सब एक बेर हमरा कहलाहा पर ई सब्जी बना कऽ देखब। एहिमे ने तीखा कड़वा जे छै, तीतापन बहुत कम रहै छै, लेकिन बहुत स्वादिष्ट ई सब्जी बनै छै। बस ई भुजा रहल छै, सब मसाला पड़ि गेल छै, पानि पड़तै आओर झाँपि कऽ जे छै से कनि सिद्ध भऽ जाय, लटपट भऽ जाय तऽ बन्द कऽ देबै। तऽ अहूँ सब एक बेर जे छै से आलू करैलाके सब्जी जरूर बनायब। आओर करैलाके ने एकटा नुस्खा बता दै छी जाहिमे करुआपन कम भऽ जाइ छै। करैला काटि देलाके बाद जेना ई छै, एहि करैलाके अहाँ छील देबै आ छील कऽ काटि देबै आ काटि कऽ नीमक मिला कऽ अगर 10-15 मिनट या आधा घंटा छोड़ि देबै ने, छोट छोट टुकड़ा कऽ कऽ, आ पानि ओहिमे छुटि जेतै ने, तऽ ओहिके सङ्गे सङ्गे सभटा कड़ुआपन जे छै से ओहिमे निकलि जाइ छै। आ ओहिके बाद बनैयौ तऽ अहाँके तीता नहि लागत, लागत हल्का सा लागत। देखियौ, भऽ गेल छै, आब भुजा गेल छै। आब ओहिमे जे छै से रस देबै हम आओर सब्जी हमर तैयार भऽ जेतै, खदकि जेतै, उतारि देबै। बस देखियौ, एतबे पानि देबै आओर एहिके लटपट कऽ कऽ जहन बनि जेतै तहन बन्द कऽ देबै। बस एहिना बनै छै। एक बेर आओर कहै छी जे एक बेर आलू करैलाके सब्जी जरूर बनायब हमर ई रेसिपी देख कऽ, बहुत स्वादिष्ट होइ छै। ठीक छै, जय मिथिला, बाय।